नमस्कार, हम छी जयंत आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। अखन नेपाली क्रिकेट अपन प्रदर्शनके बल पर विश्व भरि चर्चाके शिखर पर छै आ पछिला समयमे तऽ आईपीएल के तर्ज पर अपने नेपाल प्रीमियर लीग जे आयोजना भऽ रहल छै, ओहिके लऽ कऽ तऽ आओर बेसी चर्चामे छै। आ ओहूसँ बेसी जे काल्हिखन जनकपुर बोल्ट्स आ सुदूर पश्चिम बीच ई एनपीएल के उपाधिके लेल भिड़ंत हेतै। एक दोसरके पराजित करऽके लेल दुनू टीम उतरतै। जनकपुर बोल्ट्सके जे प्रदर्शन देखल जाय तऽ उतार चढ़ावसँ भरल रहल, लेकिन अंततः फाइनलके यात्रा तय केने छै। क्वालिफायर 1 मे पराजित भेलाके बादमे, सुदूर पश्चिमसँ पराजित भेलाके बाद क्वालिफायर 2 मे कर्णाली याक्सके पराजित करैत फेरसँ सुदूर पश्चिम सङ्गे फाइनलमे अपन भेंट पक्का केने छै। तऽ आब जनकपुर बोल्ट्सके जे समर्थक सब छथिन, जनकपुरके खिलाड़ी सब छथिन, उत्साहित छथिन जनकपुर बोल्ट्सके ई फाइनल धरिके यात्रासँ लऽ कऽ। तऽ कतेक निर्धक छथिन जे जनकपुर बोल्ट्स ई उपाधि चूमऽ सफल हेतै, ताहिके विषयमे बातचीत करऽके लेल किछु खेल प्रेमी सब छथि, खिलाड़ी सब छथि। हमरा सब लगमे एखन सरोज मिश्रा जी छथि, जे जिला क्रिकेट संघ धमसाके सदस्य छथि। कतेक उत्साहित छियै जनकपुर बोल्ट्स फाइनलमे पहुँचलियै एनपीएल के पहिले संस्करणमे? ई बहुत खुशीके बात छै आ हमसब एकदम उत्साहित छी। हमसब मात्रे नहि, पूरा प्रदेशवासी उत्साहित छै जे जनकपुर आइ अपन प्रदर्शन देखाबऽमे सफल रहलै आ जनकपुरके एकटा प्लेटफॉर्म जे भेटलै, ओहि प्लेटफॉर्ममे जनकपुर धामके नाम सेहो विश्व भरिमे चिनाबऽमे जनकपुर सफल भेलैए। ई सबसँ गौरवके विषय छै। हमरा सब लग एकटा जानकी मन्दिर, जानकी माता छलै, तऽ आब दोसर ई खेल सेहो छै, क्रिकेट सेहो छै, जे क्रिकेटके लऽ कऽ जेना भारतमे आईपीएलके माध्यमसँ विभिन्न प्रदेशके आदमी चिन्है छै, प्रान्तके आदमी चिन्है छै, तहिना ई एनपीएलके माध्यमसँ जनकपुर धामके नाम सेहो विश्व भरिमे चर्चाके विषय बनल छै। आ दोसर बात जे जनकपुर आब फाइनलमे पहुँचलैए, जाहि जनकपुरके एते अहाँके एखनो जखन कि संघीयता चलि आयल छै, देशमे स्वतंत्रता छै, सब कतहु छै, लेकिन भेदभाव सेहो झलकि रहल छै। एक तरफ जे जनकपुरके गेम अगर ककरो अगेंस्टमे होइ छै तऽ उम्हरके, मतलब हमर सबके देशके जे तराई छोड़िकऽ पहाड़ दिसके छथि, ओ सब जनकपुरके अपन दुश्मन बुझै छथिन। ई नहि होबाक चाही, जोड़ऽके काज छै खेल तऽ। ई ई जेकि एकदम गलत बात छै। तऽ ई करैके छै जे सब खेल नहि बुझै छै, मतलब खेलसँ ओकरा सबके कोनो मतलब नहि छै, ओकरा सबके एकेटा मतलब छै जे समुदायसँ मतलब छै। लेकिन हुनका सबके हम आग्रह की करबनि तऽ अपने टीममे जाहि टीमके ओ समर्थक छथिन, ओहि टीमके नामावली अगर एक बेर पढ़थिन तऽ ओहिमे एकटा दूटा मधेसी सेहो रहै छै। मतलब खेल आ एनपीएल के शुरुआत एहि दुआरे भेल यऽ जे देशमे विगतसँ जे एकटा भेदभाव छै, पहाड़ी मधेसीके ओहो अन्त भेदभाव करतै। ओकरो अन्त कयल जाय आ खेलसँ सबके जोड़ल जाय। देशके समृद्धिमे खेलके बड़का योगदान छै आ ताहूमे क्रिकेटके बड़का योगदान छै। तऽ क्रिकेटके लऽ कऽ जखन देशके हाइट एखन विश्व भरिमे, हमर सबके अंतर्राष्ट्रीय क्रिकेट जते बढ़िआँ एखन केलकैए, महिला यू 19 क्रिकेट एते बढ़िआँ कऽ रहल छै, पुरुष यू 19 क्रिकेट एते बढ़िआँ कऽ रहल छै, एहन अवस्थामे जतऽ यू 19के दुनू कैप्टन, महिला पुरुष दुनू मधेसीय समुदायसँ छै, लेकिन नाम नेपालके अबै छै, कैला तऽ सब तऽ नेपालिए छी ने? एहि नजरसँ देखनाइ जरूरी छै। दोसर बात जे ई फाइनलमे ई जे क्वालिफायर 1 रहै तऽ सुदूर पश्चिमसँ पराजित होबऽ पड़लै, फेर फाइनलमे सुदूरे पश्चिमसँ भेंट होबऽ वला छै। कतेक विश्वस्त ई छियै जे कोनो जीतबै? ई कोनो बड़का बात नहि छै। एकटा फिल्मके डायलॉग याद हैत अहाँके, "हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं"। तऽ ई की छै ने जे कखनो कालके खेलमे की होइ छै, एक कदम पाछू हटऽ पड़ै छै जखन ऑप्शन रहै छै तऽ। आ क्रिकेट एहन गेम छै, भारत सन टीम अगर 46-50 पर ऑल आउट होइ छै, ऑस्ट्रेलिया सन टीम 46-50 पर ऑल आउट होइ छै, तऽ ई तऽ नेपालके क्रिकेटर एखन सीखिए रहल छथिन बहुत, जे 4टा इंटरनेशनल, मतलब अंतर्राष्ट्रीय खेलाड़ी सब, विदेशी खेलाड़ी सब टीममे शामिल छथिन, चारि चारिटाके सबमे। तऽ ओ एकटा एक्सपीरियंस सेहो आ प्लस एकटा भय सेहो से अपना सब बढ़िआँ खेलाड़ी सङ्गे खेलऽके एक्सपीरियंस नहि भेलाके कारण। दोसर, ओते क्राउडमे, ओते मासमे अपन प्रेजेंटेशन केना देबै, ताहिके टेंशन। ओहि सब दुआरे खेलाड़ी सब कनि कखनो कालके डगमगा कऽ आउट भेनाइ स्वाभाविक छै, टीम हारनाइ स्वाभाविक छै, एकरा स्वाभाविक प्रक्रियामे लियौ। रहलै जनकपुर मात्रे नहि कि 8टा टीम छलै NPL मे, 8टा टीममे सँ क्वालिफाइ कऽ के तऽ 4टा गेलै ने, ओहिमे जनकपुर छलैए ने, ओहू 4टामे सँ क्वालिफाइ कऽ के आब 2टामे जनकपुर पहुँचलियै ने, फाइनलमे पहुँचलियै। तऽ जे बाघ शिकार करऽ कालमे घायल भऽ जाइ छै ने, आ तकरा बाद जे ओ फेर जाइ छै शिकार पर, तऽ घायल बाघके शिकार केहन होइ छै सब गोटा बुझै छियै, देखने छियै। तऽ आब जनकपुर एखन घायल छै, आब जे ओ फाइनलमे शिकार करतै तऽ सुदूरके शान मैदानमे जे देखबै छलैए, तऽ सुदूरके शानके शमशान तक पहुँचाबऽमे जनकपुर काज। आ ई हमरा सब लगमे पूर्व खिलाड़ी अजय मंडल जी सेहो छथि। सरोज जी तऽ बहुत उत्साहित छथि, हुनकर जवाबसँ लागल। अपने कते उत्साहित छी, एकटा पूर्व खिलाड़ी सेहो छियै? जनकपुर अहाँके जनकपुर बॉल्स फाइनल पुगलै, ओहिसँ हम बहुत उत्साहित छी। कैला ई नेपालमे फर्स्ट बेर, ई फर्स्ट बेर भेलै, सेकेंड बेरमे ई कनिक बढ़िआँ जकाँ भऽ रहल है। एहिमे पार सर खड़काके सेहो बहुत बड़का योगदान है। क्रिकेट जेंटलमैनके गेम है। जेंटलमैनके डिफिनीशन ई होइ कि अहाँ एकदम डिसिप्लीन रही। अहाँ कोनो प्रदेशके कोनो हमरा अहाँके डेवलप भऽ रहल है, ई तऽ बहुत बढ़िआँ बात है। ई प्रदेश ओ प्रदेश हमरा अहाँके नहि छुटियाबऽके है। उत्साह मनाउ, निमन करू। जीततै से अहाँ विश्वस्त छियै, जीततै? देखो, हमरा सबके जेना बुझाइए कि हमरा सबके टीम बहुत मजबूत है। हमरा सबके टीम कथी कहबै कि हम तऽ एज ए होल पूरा नेपालके प्लेयरके सबके पॉजिटिव हिसाबसँ देखबै। ओकरा भाइ सब है, ओतऽ जूनियर भाइ सब है, ओ सब खेलै है, बढ़िआँ करै है। क्रिकेट डेवलपमेंट भऽ रहल है। हमसब एनी हाउ क्रिकेट डेवलपमेंट होइ, क्रिकेट डेवलपमेंट होने के साथ साथ, लेकिन अभी तक के क्रम में की है कि कुछ व्यक्ति सब जे मधेसी पहाड़ी सब छुटा, ई सब गलत ठीक बात छै, ओ है। नहि होबक चाही, खेल के खेले रह दियौ। नहि होबक चाही। हमरा सब लगमे श्रवण शाह जी छथि, खेल प्रेमी छथि। अपने कते उत्साह, अपने में कते उत्साह छै एकटा सपोर्टर के हिसाब जी से? हमरा में बहुत उत्साह छै और हमसब पूर्ण रूप में हमसब अहाँके तैयार छी। हमसब अहाँके फाइनल देखऽके लागी हमसब अहाँके जा रहल छी। लगायत हमरा बुझाइए कि काल्हि से हजारों युवा जनकपुर बोल्ट्स के सपोर्ट करऽ के लागी, जनकपुर बोल्ट के जिताबऽ के लागी अहाँके मतलब अहाँके मतलब जनकपुर से निकलि चुकल छै, जाहिमे अहाँके हमरा बुझाइए कि कमसँ कम 5-7 टा जे गाड़ी बसोमे जा रहल छै, जे लोकसब अपना अपना हिसाबसँ बुक कऽ कऽ नाइट बसके माध्यमसँ, जे बहुत सारा साथी बाइको से जा रहल छै, कोइ बहुत सारा सब अहाँके मतलब जे मतलब अहाँके मतलब प्लेनसँ सेहो जा रहल छै। यानि कि जनकपुर बोल्ट्स फाइनलमे गेलाके बावजूद आइके ई अवस्था है कि जनकपुर से जायवला नाइट बसमे सीट नहि मिल रहल है, जनकपुर से उड़ऽवला जे अहाँके मतलब प्लेन है ओहूमे सीट नहि मिल रहल छै। तऽ आब एहिसँ हमरा सबके एकदम उत्साह छै। हमहूँ सब जा रहल छी ताकि हमसब जाय और जनकपुर बोल्ट्सके हमसब अहाँके जे उपाधि हमसब अहाँके मतलब जीतके लाबी। सरोज जी कहलखिन जे हमसब तऽ फाइनलमे जीतब, उपाधि लेब से विश्वस्त छी। अनिल शाह के इंज्योर्ड भेला के बादोमे कते विश्वस्त छी जे फाइनल चुनू? अनिल शाह काल्हि खेल रहल है। काल्हि अनिल शाह के नेतृत्व में हमसब कप अहाँके मतलब जीतब, हमरा सबके पूर्ण विश्वास है। हमसब काल्हि घुमी शाममे फाइनलमे गेलाके बादमे हमसब अहाँके मतलब दीप प्रयोजन सेहो रखने रही। हमसब अहाँके हमसब अयनके युवा सब हमसब अहाँके मन्दिरमे जाकऽ सेहो हमसब एगो संकल्प ले लिअ और हमरा सबके मतलब हमरा सबके टीमके ऊपरमे माताके आशीर्वाद है और हमसब मतलब कप लऽ के आइ से हमरा सबके विश्वास। अपने कते विश्वस्त छी? जी, हमर जनकपुर टीम जनकपुर बोल्ट्स जीततै आ जय जनकपुर बोल्ट्स, जय नेपाल। ओकर विश्वासमे पूरे विश्वास छी हम जे जीतबे करतै, तकर विश्वास लऽ कऽ चलल छी। जेनाकि आसिफ शाहके प्रदर्शन नहि चलि रहल छै, तेहनो खेल प्रेमी सबके ओहिसँ दुखी सेहो छथिन जनकपुर बोल्टके समर्थक सब। काल्हि हुनकर प्रदर्शन नीक रहतै, कते विश्वस्त छियै? देखियौ, आसिफ शाहके आसिफ शेख। आसिफ शेखके अहाँके एखन लयमे नहि होबऽके बहुत रास कारण छै। कंट्रोवर्सी सेहो एकटा पार्ट छै एकर, जे पहिले लोगोके लऽ कऽ कंट्रोवर्सी लगायतके पार्ट सब छै। अंडर प्रेशरमे ओ बेसी रहै छै आसिफ। तऽ आसिफके चाही जे अब टीमके प्रति सोचि कऽ अपन गेम खेले, अपन लयमे खेले, सब प्रेशरके दूर कऽ कऽ। आब फाइनलमे पहुँच गेल छी, आब आसिफके अपन लय देखेनाइ जरूरी छै। तथापि क्रिकेट छै, केओ नहि चाहतै, आसिफो नहि चाहैत हेतै जे हम खराब खेल कऽ जाइ अथवा हम आउट भऽ कऽ जाइ, लेकिन लक छै, लक आ लेबर आ चांस तीनू छै। तऽ लक एखन ओकरा फेवरमे नहि छलैए, ताहि दुआरे ओना भऽ सकै छै। आ ई जे कहलियै जे अनिल शाह चोटिल छथि। तऽ अनिल शाहके अनुपस्थितिमे सेहो गेम जीतल छै। हमसब चाहबै जे अनिल काल्हिके गेम खेले। आब डॉक्टर हुनका कते, मेडिकल टीम कते प्रोवाइड करै छथिन, ओहिपर डिपेंड करै छै। आ दोसर, ई सब गतिविधिसँ हमसब अहू दुआरे उत्साहित छी जे कमसँ कम सरकारके, तीनू तहके सरकारके ध्यान केंद्रित होय जे आइ एकटा टी यू ग्राउंड ये तऽ तत तकके टिकट लए हाहाकार मचल छै। अहाँ देख लियौ, मतलब देश भरिके आदमी ट्राई कऽ रहल छै काल्हिके मैच देखऽके। जनकपुरके हजारों आदमी ट्राई कऽ रहल छै जे काल्हिके मैचके टिकट भेटे तऽ हमहूँ जायब कहि कऽ, टिकट नहि भेट रहल छै। कैला तऽ ओतऽके क्षमते 12-15 हजार दर्शकके छै। तऽ एतऽके जे राम जानकी बहुउद्देशीय अंतर्राष्ट्रीय रंगशाला निर्माणाधीन छै, तऽ एतऽ कमसँ कम 50,000 दर्शक हटाबऽके पैराफिट ई सब निर्माण कऽ सकै छथिन। मतलब अंतर्राष्ट्रीय लेवलके अगर एकरा हम बना दै छियै, एहिके माध्यमसँ दबाव सेहो बनतै। एहिके माध्यमसँ दबाव सेहो बनतै। क्रिकेट प्रति सरकारके रुचि देखियौ। फर्स्ट गेम जखन हमसब, हम गेल रही व्यक्तिगत रूपसँ, हमर टीम गेल रही ओतऽ उद्घाटन गेममे, तऽ ओतऽ कएटा मध्य प्रदेशके मंत्रीजीके बाहरमे टहलैत देखलियै। टिकट नहि भेलाके कारण, पास नहि भेलाके कारण कएटा मंत्रीजीके हमसब भीतरमे लऽ गेलियै। तऽ ई कतेक गौरवके बात छै जखन अपने प्रदेशमे ई संरचना तैयार भऽ जेतै, अपने प्रदेशमे अंतर्राष्ट्रीय लेवलके क्रिकेटके ऑर्गेनाइज हेतै, खेल हेतै, तऽ कतेक गौरवसँ एतऽके मुख्यमंत्री जी सीना फुलेथिन, एतऽके मंत्रीजी सब सीना फुलेथिन। तऽ हिनका सबके मस्तिष्कमे ई बात घुसनाइ सेहो जरूरी छै। तहू दुआरे NPL के शुभारंभ भेनाइ एकटा शुभ संकेत छै। जेनाकि ई लीग चरणमे जे जनकपुर बोल्ट्स किछु गेम हारलै, ताहिपरसँ क्वालिफायर 1 मे पराजित भेलै, बैटिंग ऑर्डरमे जे प्रयोग भेलै ताहिसँ कते संतुष्ट छी? देखियौ, बैटिंग ऑर्डरमे एक दूटा प्रयोग जे कयल गेलै, जेना मिलंथाके अहाँके फर्स्ट राउंडके सट्टामे ओपनिंगमे पठायल गेलै, तऽ ई हमरा बुझाइए कनिक कनिक रॉन्ग डिसीजन भेलै। कि कैला तऽ मिलंथा फर्स्ट राउंडमे, फर्स्टे गेममे, सेकेंड गेममे ओ अपनाके देखा देने छलखिन, केने रहथिन। प्रूव केने छलखिन जे I am perfect for this seat, this down. Pillar छियै। हँ, तऽ उ चेंज नहि करक चाही। हँ, उलट फेर केनाइ नीचा मिडिल ऑर्डरमे जरूरी छलै। तऽ मिडिल ऑर्डरमे काल्हिखन जे अभिषेकके पठेने रहथिन, जकरा ओपनिंगमे पठेलखिन, अभिषेक अपन काज कऽ कऽ गेलै। तहिना अहाँके कथी कहै छै ई, मयन यादव, ओहो अपन काज खेलबे केलकै। तऽ रहलै कि एकटा टीम वर्क जे अहाँ कहलियै ने जे फर्स्ट क्वालिफायर जे हारलै, फर्स्ट क्वालिफायर टीमके जे एकटा होइ छै ने उत्साहपूर्ण, जखन हम क्वालिफायर गेम खेल रहल छी तऽ ओ उत्साहे नहि हमसब देखलियै एज ए अनिल अनिल शाह के कमी खलल। एज ए दर्शक हमसब ओ उत्साह ग्राउंडमे खिलाड़ी बीचके नहि देखलियै, जे कि जरूरी छलैए। काल्हि जेना कर्णालीके टीम लास्टो बॉल तक, जाहि बॉलमे गेम फाइट जीतलै, केलकै। ओहू बॉल तक ओ सब सकस केलकै। ओ कर्णाली के प्रदर्शन के कोन रूप में लै छियै? कर्णाली लो के स्कोरिंग प्रदर्शन मैच एकदम रहे। सैल्यूटिंग रहे। कैला जते लो स्कोरिंग गेम रहे, ओहि लो स्कोरिंग गेममे अते, मतलब अहाँ अंतिम 19 ओवर तक गेमके लऽ गेली, तऽ ई बड़का बात छै। ई अपने बड़का बात छै। मतलब कर्णाली परफेक्ट खेललकै, ओहिमे कोनो डाउट नहि छै। कर्णालीसँ कनि बढ़िआँ खेललाके कारण आइ जनकपुर ओहि स्थानपर पहुँचलियै। तऽ जनकपुरके ओही चीजके निरन्तरता देबऽके छै फाइनलमे। कैला अहाँ जाहि सुदूर पश्चिमसँ लड़ऽ जा रहल छी, ओ सुदूर पश्चिम ऑलरेडी अहाँके दू बेर बीट केने अइ। दुनूके बदला सेहो लेबऽके, प्लस अपनाके प्रूफ सेहो करऽके। जेना अहाँ लीगसँ लऽ कऽ एखन धरि तक क्वालिफायर तक अपनाके प्रूफ करैत एलियै, तहिना एहिमे आ फाइनल गेममे अपनाके प्रूफ करियौ। आ जनकपुर, जाहि जनकपुरके एकटा दुखद बात कहै छी, जनकपुरके बड़का बड़का अरबपति उद्योगपति सब छथि, लेकिन लगानी कतऽ करै छथिन? काठमाण्डूके टीम पर लगानी करै छथिन, अन्य जगहके टीम पर। कैला तऽ जनकपुरके खेलाड़ी प्रतिके विश्वास हुनका सबके नहि बनि लेकिन एहि बेर विश्वास नहि हेतै। नहि बनि पायल छै। तऽ जनकपुरके अहू दुआरे प्रूफ केनाइ जरूरी छै जे एहि बेर अगर हमसब उपाधि जीत लै छी, तऽ अगिला बेरसँ अपने जगहके उद्योगपति हमरा सब पर विश्वास कऽ कऽ हमरा सबके ऊपर लगानी करथिन, आ इहो एकटा प्लस पॉइंट हेतै। हम ओहि उद्योगपति जे जी सबके सेहो आग्रह करऽ चाहबनि अहाँके मीडियाके मार्फतसँ जे एहि बातके ओसब गम्भीरतासँ लेथिन। ओना कोनो बात होइ छै तऽ हम जनकपुरिया छी, बचाबऽ लए अहाँके जनकपुरिया, अहाँ लए नारा लगाबो जनकपुरिया, आ अहाँके लगानीके बात अबै छै तऽ जनकपुरियाके बिसरि कऽ अहाँ राजधानी पकड़ि लै छियै, तऽ इहो बात बढ़िआँ नहि भेलै। एहि बातपर लगानीकर्ता सबके सेहो ध्यान देबऽ पड़लै। अहाँके जगहमे क्रिकेटके विकास केना हेतै, शिक्षाके विकास केना हेतै, अन्य खेलकूदके विकास केना हेतै, स्वास्थ्य क्षेत्रमे विकास केना हेतै। जाबत धरि तक देश सरकार एकटा माध्यम होइ छै, सरकारो सब सेक्टरमे सब हिसाबसँ पूर्ण लगानी करऽके क्षमतामे नहि छै, से हम अहाँ बुझै छी। जाबत प्राइवेट सेक्टर सरकार पर ध्यान नहि देतै, प्राइवेट सेक्टर सरकार सङ्गे पार्टनरशिप कऽ कऽ लगानी नहि करतै, ताबत धरि तक देश उन्नतिके मार्ग पर नहि जा सकैए। तहू दुआरे सम्पूर्ण गोटेके क्रिकेटमे मात्रे नहि, हम कहै छी क्रिकेटके साथ साथ सब खेलकूद पर ओहिना ध्यान देबऽ पड़लै, ताकि एहि युगके युवा सब, एखनके युवा सब जे लागू औषध दुर्व्यसनमे फँसै छै, जे सब अन्य अन्य क्षेत्रमे कुलतमे जाकऽ फँसै छथि, विकृतिमे विसङ्गतिमे फँसै छथि, तऽ हुनको सबके एहि प्रति रुचि बढ़ै आ खेल मतलब ई देश ई प्रदेश खेलाड़ी उत्पादनमे ध्यान दै। खेलाड़ी उत्पादन हेतै तऽ खेलाड़ी अहाँके विश्वमे अपन नाम सेहो करतै, देशके नाम सेहो करतै, आ कोन प्रदेशसँ रिलेटेड खेलाड़ी छै तऽ ओहि प्रदेशके नाम सेहो हेतै। ई कते बड़का बात छै, कते ई एनपीएल के आयोजनसँ ई अपना सबके नेपाली क्रिकेटके ओना तऽ पछिला समयमे प्रमाणितो केलकै जे नीक प्रदर्शन कऽ कऽ कतेक आरो विकास हेतै ई एनपीएल के आयोजनसँ? जी बहुत। आब तऽ हमरा बुझाइए जे एनपीएल जे स्टार्ट केलकै can के बहुत बड़का कदम है हमरा से है ने, नेपालके लागि ई सौभाग्य बहुत बड़का कदम है। मतलब can के हम धन्यवाद दै छियै कि एते बड़का सोच रखलकै। आब ई हमरा अहाँके टूरिज्ममे बहुत बड़का विकास होतै आओर हमसब चाहबै कि आब अहाँके देशमे संहिता चलि अयलै। हमरा सबके मध्य प्रदेशके जे मानि लू राजधानी जनकपुरमे जे राम जानकी स्टेडियम छै, कते जल्दी संघ सरकार तैयार कऽ देतै आबऽवला आगामी सालके, अब ई तऽ हरेक साल हेतै, तऽ आगामी सालमे कमसँ कम हमरा सबके हमरो सबके रङ्गशालामे ई गेम होइ कहि कऽ हमरा सबके कमसँ कम जनकपुरो अहाँके मतलब जनकपुरोके अहाँके मतलब टूरिज्ममे अहाँके मतलब विकास हेतै। कैलाकि जब एते अहाँके जेना हमसब अभी जेना अभी आइके फाइनल गेम छै ने, हमरा बुझाइए कि लाखो आदमी जनकपुरमे अहाँके लाखो देशे भरिसँ जा रहल छै, जनकपुरेसँ नहि ऑल ओवर नेपालसँ लोकसब जिला जिला वाइजसँ जा रहल छै गेम देखऽके लागि। तऽ स्वाभाविक है अब 1 लाख आदमी मान लू जा रहल छै तऽ ओकरा रहना खाना सारा व्यवस्था तऽ ओहन आगे खर्च तऽ करतै। तऽ ओहि हिसाबसँ हमसब चाहबै कि हमरा सबके राम जानकी रङ्गशाला भी बहुत जल्द बहुत मतलब कते जल्दी संघ सरकार जे है एहिपर ध्यान दऽ कऽ फोकस कऽ कऽ सुचारू करा देतै, ताकि हमरो मतलब ओतहुके हमरा सबके जे अहाँके मतलब टूरिज्म सेक्टरके बहुत बड़का फायदा हेतै। सबसे जेना ई ग्राउंडके चर्चा के लिए आब एक एकटा ग्राउंड पर दबाव पड़लै, 32-32टा गेम एहि सीरीजके लऽ कऽ भऽ रहल छै। इहे जे दोसरो दोसरो प्रदेश सबमे जेना अपना सबके राम जानकी बहुउद्देशीय ई ग्राउंड पर लगानी कते आवश्यक छै खिलाड़ियो निर्माणके हिसाबसँ? हम एकेटा आग्रह की करबै प्रदेश सरकारसँ, सम्पूर्ण प्रदेशके मुखिया जी सबसँ, सब प्रदेशमे एक एकटाके इंटरनेशनल रङ्गशाला बननाइ बहुत जरूरी छै। कैला तऽ अन्तर्राष्ट्रीय रङ्गशालाके निर्माण मात्रे अहाँ कऽ दियौ। अहाँ देखियौ ने भारत आ पाकिस्तानके गेमके लऽ कऽ आइ शारजा कते आगू बढ़ि गेलै वएह स्टेडियमके लऽ कऽ। तहिना नेपालमे अगर अन्तर्राष्ट्रीय रङ्गशाला पर्याप्त मात्रामे रहतै तऽ अन्तर्राष्ट्रीय क्रिकेट BCCI सँ लऽ कऽ जते छथिन हुनकर सबके फोकस पहिले नेपाल पर रहतै। कैला नेपालके ओ सब नजदीकके साथ साथ सेफ बुझै छथिन जे नेपाल एकटा विश्वमे एहन सेफ जोन छै जतऽ कोनो प्रकारके आतंकी हमलाके कोनो मतलब चांस नहि देखाइ दै छै। तऽ तहू दुआरे भारत पाकिस्तानके गेमसँ लऽ कऽ श्रीलङ्का अन्य अन्य बांग्लादेशके गेम सब अगर एतऽ होबऽ लगलै आ हमरा सब लग कमसँ कम 7 प्रदेशमे 7टा रङ्गशाला रहतै, आइए अगर 7टा रङ्गशाला रहितै तऽ ई 32टा गेम जे भेलैए एकेटा ग्राउंड पर दबाव नहि रहितै, एकेटा टीयू ग्राउंडमे दबाव सेहो रहलै आ ताहि दुआरे बीचमे विकेटो कनिक नहि नीक खेलेलै। कैला तऽ ओते जल्दी विकेटके रिपेयरिंग केनाइ बहुत गाढ़ो छै। तहू दुआरे अहाँके विभिन्न प्रदेशमे रङ्गशाला बननाइ जरूरी छै। आ जहने ही रङ्गशाला बनतै, अहाँ सोचियौ जनकपुरके आइ जानकी मन्दिरके दर्शन करऽ लए विश्वसँ पर्यटक अबै छथिन, श्रद्धालु अबै छथिन, तऽ कमसँ कम रौनक बुझाइ छै जनकपुरमे जे छै। एतऽके होटल व्यवसाय कते जल्दी फँसि जेतै, 5 स्टार होटल निर्माण करऽ पड़तै, कैला खेलाड़ीके ओतहि स्टे कराबऽ पड़ै छै, 5 स्टार 3 स्टार ओ लेवलके हिसाबसँ होटल व्यवसाय फँसि जेतै। एतऽ अहाँके विभिन्न प्रकारके सामानके किनमेल हेतै, प्लस एतऽ जे धियापुता सब बिगड़ि रहल छै ओकर सबके इंट्रेस्ट जगतै। जखने ओ अन्तर्राष्ट्रीय लेवलके खेलाड़ीके खेलैत देखतै, ओकर नेम फेम देखतै, ओकर प्रचार प्रसार देखतै, तऽ ओहो ललायित हेतै जे हमरो नाम एहि बोर्डमे केना हेतै, हमरो नाम टीवी पर केना देखेतै, हमरो रिप्रेजेंट केना करतै। तऽ एहि सब पर सम्पूर्णके अभिभावक जते छथिन अभिभावक सबके सेहो ध्यान देबऽ चाही जे प्रेशर पड़ै। जनकपुर राम जानकी रङ्गशाला नहि बनऽके एकटा कारण इहो छै जे सब क्षेत्रके कम्युनिटी एक भऽ कऽ, मतलब एकजुट भऽ कऽ ओहि प्रकारके दबाव नहि देबऽ सकल छथिन प्रदेश सरकारपर जे बनै। जखने दबाव पड़तै, हम कहै छी जे पैसा कते चाही, 3-4 अरब रुपैआ चाही। अहाँ ई पोखरिमे घाट बना कऽ, व्यू टावर बना कऽ, बड़का बड़का गेट बना कऽ, जाहिके कोनो महत्वे नहि छै, गाँव सबके पोखरिमे अहाँ घाट बना देलियै, ओतऽ होइ छै कथी तऽ गाय महीँस जाकऽ नहाइ छै, ओतऽ लोक हगै छै आ ओहिमे जाकऽ धोइ छै। तऽ ओहि लए खर्चा लगानी केनाइ हम व्यर्थ बुझै छी। विकासके मतलब सड़के बना देनाइ, नाला बना देनाइ विकास नहि छै। विकासके मतलब अहाँ भविष्यमे कते, भविष्यके सोचिकऽ कते विकास केने छी। खेलकूद एकटा युवाके भविष्य निर्धारण सेहो करै छै, तऽ भविष्य निर्धारण करऽके लेल सेहो स्टेडियमके जरूरी छै, जे देशके विभिन्न प्रदेशमे होबऽ पड़लै, जकर आनन्द पूरा प्रदेश उठा सकै। आ दर्शक, जे दर्शक आइ विमुख भऽ गेल छथिन, 12-15 हजार आदमीके अलावा NPL स्टेडियममे जाकऽ देखऽवला परिस्थिति नहि छै। तऽ जखन 50,000 1 लाख दर्शक अँटऽवला स्टेडियम अहाँ बना लेबै आ ओहि हिसाबके क्राउड एकठाम बैस कऽ अगर देखतै तऽ बुझियौ कतेक गौरव महसूस हेतै अपने आपमे नेपाल। हमरा सब लगमे पूर्व खिलाड़ी सेहो छथि, काल्हि फाइनल मैच छै, की गलती नहि करक चाही जनकपुरके, की रणनीतिके साथ उतरक चाही जीतऽके लेल? देखियौ, ओ प्लेयर सब आदमी अपना अपना हिसाबसँ पॉजिटिव सोचि कऽ चलबे करै छथिन। ओहिमे की भऽ जाइ, कभी काल प्लानिंग हिसाबसँ भी प्लेयर परफॉर्मेंस नहि कऽ सकैत रहै है। ओहिके बाद की है कि ओपनिंग स्टैंड अहाँके कनिक स्लो मिलाबऽ राखि कऽ मिला कऽ, ताहिके बाद अहाँके लास्टमे मिडिल ऑर्डर स्ट्रॉन्ग राखू, जेना ओ कन्फर्म काल्हि जीत सकैए से हमरा अपनो विश्वास भए। कॉम्बिनेशन, टीम कॉम्बिनेशन ठीके रहै है। ओ मयंकके लेलकै, ओ बहुत स्ट्रॉन्ग काम कऽ लेलकै। मयंकके कनिक बादमे लाबि कऽ ओकरा कनिक आरो अपग्रेड कऽ कऽ खेला जाय तऽ बहुत बेस्ट भऽ सकै, से हमरा एनालिसिस भऽ रहल है। अंतमे छोट छोटमे सब गोटे इएह प्रश्न पर कहू जे काल्हिके रणनीति की होबक चाही जनकपुर बोल्ट्सके? काल्हिके सबसँ बड़का रणनीति आवश्यक छै टीम वर्क, जे ग्राउंडमे देखाइ दै, जेना काल्हिखन देखाइ देल कि टीम वर्क देखाइ देल। जिमी निशमके जोशके लऽ कऽ मात्रे नहि रहू, सब गोटा जिमी निशम जकाँ केना खेलबै ताहि प्रति अपनाके उतारऽ पड़तै। अहाँ ओपनिंग करऽ जेबै, 3-4 ओवर अहाँ स्टैंड देबै, रन नहि बनि सकलै आ ताहिके बादो अहाँ थमा कऽ चलि अयबै, तऽ आबऽवला जे मिडिल ऑर्डरके बैट्समैन छै ओकरा पर प्रेशर रहै छै, बेसी दबाव रहै छै। तऽ एकटा रणनीति एहन फॉलो करऽ पड़लै जे एक साइड कमसँ कम ओतऽ स्टैंड देबऽ पड़लै आ एक साइडसँ कमसँ कम ताड़म तोड़ जाय पड़लै, जे रनो रेट हमर सबके एवरेज बढ़िआँ रहै। चाहे बैटिंग पहिले अबै तऽ हमसब बढ़िआँ रन रेटसँ बढ़िआँ रन बना सकी, स्कोर पर दऽ सकी, अथवा बॉलिंग पहिले अबै तऽ कते जल्दीसँ जल्दी हमसब आउट कऽ सकी। तऽ जखने 11 आदमीके टीम छै तऽ ओहि ग्राउंडमे 11 आदमीके कहै छै ने जे शेर आयो कहि कऽ चिचिया रहल छै, तऽ अहाँ शेर नहि, कमसँ कम स्याले जकाँ भागू ने, स्याले जकाँ ओतऽ देखबियौ ने दौड़ कऽ। ठाढ़ छी तऽ ठाढ़े नहि रहू, थपड़ी मारू, बूस्टअप करियौ खेलाड़ीके, जोश दियौ खेलाड़ीके। ग्राउंडमे रहल खेलाड़ीके काज होइ छै। अपने करबै काल्हि? हम तऽ काल्हि पूरा धोती कुर्ता पाग पहिर कऽ ओतऽ पूरा मधेशके प्रतिनिधित्व करबै आ मधेशके शान जनकपुर धाम हमर सबके राजधानीके नाम उच्च कऽ कऽ अयबै आ 1 करोड़ 10 लाख आ प्लस ओ सील तऽ देखने छी, ओ सब उठा के अयबै, उचालि के। अपने के हिसाब से की रणनीति होबक चाही जनकपुर बोल्ट्स के फाइनल जीतऽ के लेल? नहीं, अब जना कहलक है ने, मतलब सरोजी जना कहलक वाकई में काल्हि कुमी अहाँके मतलब टीम वर्क में कोनो भी किस्मके कमी नहीं होय पड़लै है ने। और हमसब तऽ अहाँके मतलब प्रे कऽ सकै छियै है ने। आब ओ तऽ अहाँके कैप्टनसी पर डिपेंडेड है। हमसब तऽ हमसब लेकिन लेकिन हमरा विश्वास है कि काल्हि कुमी अनिल शाहके नेतृत्वमे ओकर नीक कैप्टनसी में काल्हि ऐतिहासिक जीत हेतै और जनकपुर बोल्ट्स हमरा अहाँके मतलब जीतै। पहिल उपाधि जनकपुर बोल्ट्स। पहिला अहाँके पहिलो उपाधि जनकपुर अहाँ बोल्ट्सके ही होतै। हमसब अहाँके जानकी मातासँ हमसब अहाँके प्रे करै छी। दर्शकबिंद, ई सब छलथि हँ खेल प्रेमी सब जे काल्हिखन मध्याह्नमे नेपाल प्रीमियर लीग के उपाधि के लेल सुदूर पश्चिम आ जनकपुर बोल्ट्स बीच खेल प्रतियोगिता होबयवला छै आ एतुका खेल प्रेमी जनकपुर बोल्ट्स NPL के पहिल उपाधि चुमि कऽ घर लौटतै से विश्वास के संग उत्साहित छथि। हम जयंत के जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।